आउ हमसभ एकटा विद्यापतिक बहुत प्रसिद्ध पंक्तिके बारेमे पढ़ी समझी। माधव ई नहि उचित विचार, जनिक एहन धनि काम कला से किए करू बेविचार। प्राणहु चाहि अधिक के माने, हृदयक हार समाने, कोन परि जुगुत आन के ताकह की थिक तोहर ज्ञाने। माधव ई नहि उचित विचार। हे कृष्ण, हे माधव, ई विचार अहाँक ठीक नहि अछि, उचित नहि अछि। ई माधव, ई नहि उचित विचार। जनिक एहन धनि काम कला सनि से किए करू व्यभिचार। स्वयं अहाँक धनि काम कलाके प्रतीक सन थिकी। अहाँके जे काम कलामे निपुण छथिन, ठीक छै, अहाँके जे नायिका छथि काम कलामे स्वयं निपुण छथिन। जनिक एहन धनि काम कला सनि से किए करू व्यभिचार। तखन किएक एना व्यभिचार करैत घुरै छी अहाँ? जे छै से एना किए व्यभिचार करै छी? अहाँके नायिका तऽ स्वयं काम कलामे निपुण छथि। प्राणहु चाही अधिक के माने, हृदयक हार समाने। प्राणक चाही अधिक के माने, प्राणोसँ बढ़ि कऽ अहाँके मानै छथि। प्राणहु चाही अधिक के माने, हृदयक हार समाने। गराके हार जकाँ ओ अहाँके रखने जतेक प्रेम अछि अहाँसँ, ठीक छै, गराके हार जकाँ ओ अहाँके प्राणोसँ बेसी मानै छथि। कोन परि जुगति आन के ताकऽ की थिक तोहर ज्ञाने। तखन कोन कारणे अहाँ आन दिस टकटकी लगौने रहै छी, हुलकी मारैत फिरै छी? कोन परि जुगुत आन के ताकऽ की थिक तोहर ज्ञाने। ठीक छै, बात बुझि रहल हेबै। माधव ई नहि उचित विचार, जनिक एहन धनि काम कला सनि से किए करू व्यभिचार। प्राणहु चाहि अधिक के माने, हृदयक हार समाने, कोन परि जुगत आन के ताकऽ की थिक तोहर ज्ञाने। अहाँके ज्ञान की अछि बताउ? एतेक सुन्दर अहाँ लग नायिका अछि जे अहाँके प्राणोसँ बेसी मानैए, तकर बाद अहाँ आन दिस किए हुलकी मारैत रहै छी, टकटकी लगौने रहै छी? आगू सुनियौ। कृपिन कृपिन पुरुषकेँ केओ नहि नीक कह, कृपिन पुरुषकेँ केओ नहि नीक कह, जग भरि कर उपहासे। एहन जे कृपिन लोक होइए, कंजूस लोक होइए, तकरा केओ नहि नीक कहै छै, ठीक छै। जग भरि करू उपहासे, सभ लोक ओकर उपहासे करै छनि, ठीक छै। पूरा जग भरि, पूरा संसारमे लोक हुनकर उपहास करै छै, नीक नहि कहै छै, बेजाय कहै छनि सभ, ठीक छै, बेजाइए बुराइए करैत रहै छनि सभ केओ, हुनकर बुराइए करतै। कृपिन पुरुषके केओ नहि नीक कह, जग भरि करी उपहासे। आगू कहै छथिन, निज धन अछैत नहि उपभोगब, निज धन अपन धन अछैत नहि उपभोगब, केवल परहिक आसे। दोसरेके आस करैत रहब, अपन जे छै से धन रहैत ओकर उपभोग नहि करब। अपन धन रहितो तकर उपभोग नहि करब आ आनक धनपर आस लगौने रहब, ई बहुत पैघ बुड़बकइ छै। आब आगू की कहै छथिन विद्यापति? भनहि विद्यापति सुनु मथुरापति, ई थिक अनुचित काज। साकांक्ष कऽ रहल छथिन। भनहि विद्यापति सुनु मथुरापति, ई थिक अनुत अनुचित काज। माँगि लायब वित्त से यदि हो नित, अपन करब कोन काज। कहै छथिन विद्यापति जे हे कृष्ण, ई एकदम अनुचित काज अछि। आनक वित्त वस्तु माँगि आनब ठीक बात नहि। दोसरके वस्तु आनि लेब, ठीक छै, दोसरके चीज, जँ ओ स्वयं अपना लग उपलब्ध हो, जँ अहाँ लग छैहे तऽ आनसँ किया माँगै छी? अपन लऽ कऽ कोन काज करब? अपन तऽ अछि। तहन अहाँके ई काज ठीक नहि कऽ रहल छथिन छी, ठीक छै। ई जे पंक्ति अछि बहुत सुन्दर श्रृंगारिक वर्णन। सभगोटाके आशा करै छी नीक लागल हैत आओर ज्ञानके लेल, जानकारीके लेल बहुत आवश्यक ई पंक्ति सब छै। हम आशा करै छी जे सभगोटाके ई नीक लगैत हैत। बहुत बहुत धन्यवाद।